नमस्कार मिथिला, हमर नाम शंकर आनंद झा। हम IT architect छी। हमर काज अइ कंप्यूटिंग पावर से रिलेटेड जे कोनो जेकरा कोनो समस्या हेतै तकरा हम समस्याके समाधान दै छियै। सॉफ्टवेयर बनेनाइ, हार्डवेयर इंटीग्रेट केनाइ, सुपर कंप्यूटर बनेनाइ, ग्राफिक्स के काज, मल्टीमीडिया के काज और एहन बहुत रास काज छै जे हम करैत छी। हम एकटा कंपनी चलाबै छी जेकर नाम छै टेराबाइट स्टूडियो प्राइवेट लिमिटेड। आइ हम ई वीडियो ब्लॉग बना रहल छी, एकर कारण ई अछि जे मोनमे बहुत दिनसँ एकटा बात चलि रहल अछि जे IT revolution मिथिलामे कोना हेतै। तऽ ताहि लेल बहुत लोक मोटिवेट केला, बहुत लोक डिमोटिवेट सेहो केला। कहला जे जतऽ लाइन नहि छै, इंटरनेट नहि छै, गाँव अन्हारमे पड़ल छै, ततऽ अहाँके सूचना तकनीकी क्रांति कोना पहुँचत। ताहि लेल हम एकटा रोड मैप बनेलहुँ हँ जे अहाँके हम बतायब, ओकर लाभ बतायब, ओकर अलग अलग पक्ष बतायब। मुदा ताहिसँ पहिने हम अहाँसँ किछु जानऽ सेहो चाहब और अपन मोनक बात सेहो कहऽ चाहब। गाँव गाँवमे मोबाइल पहुँच गेलै, ओहि मोबाइलमे इंटरनेट सेहो पहुँच गेलै। लोक 3G 2G recharge कराबै छथि, इंटरनेट इस्तेमाल करै छथि। जहन गाँवमे मोबाइल पहुँच सकै छै, मोबाइलमे MMS पहुँच सकै छै, मोबाइलमे GPRS पहुँच सकै छै, तऽ लैपटॉप और कंप्यूटर किया नहि? और लैपटॉप और कंप्यूटर मोटा मोटी मिथिला के सब गाँवमे, चाहे बिजली होय कि नहि होय, अहाँ देख सकै छियै आइ छै। लोक गाना डाउनलोड करै छथि, डाउनलोड कऽ कऽ चौक चौराहा पर दोकान खोलने छथि और ओ गानाके मेमोरी चिपमे जे डालै छथिन तकर पैसा लै छथिन। तऽ एकटा आमदनीके लोकके सेहो स्रोत बनल छै आइके डेटमे। लेकिन एकरा हम कनि आरो उच्च स्तरीय फॉर्मेट पर लऽ जाइके इच्छा राखै छियै। तऽ ताहिसँ रिलेटेड हम जे छै से ई रोड मैप अहाँसँ डिस्कस करब, अहाँके बतायब। और जो अहाँके कोनो मनमे कोनो बात हुए कि नहि एकरा एना नहि एना कयल जेतै तऽ बेसी बढ़िआँ, एखन सही समय नहि छै, या जे कोनो मनमे बात हुए से अहाँ एहि ब्लॉगके कमेंटमे पोस्ट करब। तऽ हमर ई रोड मैपके शुरुआत होइए अहाँके गाँवसँ। गाँव, पंचायत, ब्लॉक और जिला। तऽ सबसँ पहिले हमसब गाँव पर ध्यान देबै, केना केना की करबै, की की लाभ हेतै, हम आब अहाँके बताबै छी। हम लिखलहुँ हेँ जे जते गाँव अइ सबके एकटा वेबसाइट हेबाक चाही, ताकि गाँवसँ संबंधित जे कोनो जानकारी हेतै ओ वेबसाइट पर उपलब्ध हुए। तऽ वेबसाइट हम बना देबै, बिल्कुल मुफ्त में, मंगनी में बना देबै हम वेबसाइट। लेकिन वेबसाइट बनेलासँ तऽ नहि भऽ जेतै काज। से जे रहितै तऽ बहुत लोक वेबसाइट बनेनहार छथि और बहुत लोक बनेबितो छथि। तऽ वेबसाइटके चलाबै लेल चाही बहुत रास प्रोफाइल। ओ गौआँ भऽ सकै छथि, गाँवके ओ व्यक्ति भऽ सकै छथि जे बाहर रहै छथि। तऽ वेबसाइटमे मॉडरेटर होइ छै, एडमिन होइ छै, ऑथर होइ छै, आरो बहुत रास पोजिशन क्रिएट कयल जा सकै छै। तकर बाद सब गाँवमे एकटा अहाँके इंफॉर्मेशन डिस्ट्रीब्यूशन एक्सचेंज ऑफिस हेतै, मतलब एकटा सूचना संपर्क ऑफिस हेतै जतऽसँ गाँवसँ सूचना लेल सेहो जेतै और गाँवके सूचना देलो जेतै। अलग अलग पक्षके सूचना होइ, चाहे कोनो लोकगीत कलाकारके सूचना होइ जे एल्बम रिलीज केला है ओहि फलाना गाँवके छथि, या सौंसे नेटवर्क पर ओ रिलीज कऽ सकै छथि चाहे तऽ, या कोनो तरहक जानकारी। तऽ village information distribution exchange system एकटा बनत जेकरा रेगुलेट कयल जायत पंचायत लेवलसँ। तकर बाद panchayat information distribution exchange system block level team लीडरसँ जे छै से रेगुलेट कयल जायत। तऽ विलेज इंफॉर्मेशन डिस्ट्रीब्यूशन एक्सचेंज जे छलै ताहि लेल एकटा ग्रुप लीडर बनाबऽ पड़तै जे पंचायत पर बैसतै। तऽ पंचायत पर जे ग्रुप लीडर रहत से गाँवके अहाँके मोटा मोटी सारा इंफॉर्मेशन नेटवर्क के व्यवस्था देखत। टीम लीडर जे रहत से बहुत रास पंचायत के व्यवस्था देखत, इंफॉर्मेशन एक्सचेंज देखत जे एकटा ब्लॉक पर बैसल। आब जहन बहुत रास ब्लॉक भऽ जायत अहाँके तऽ सब ब्लॉक के इंफॉर्मेशन एक्सचेंज मैनेज करै लेल सेहो लोक चाही। तऽ हुनका हम कहबनि कम्युनिटी मैनेजर डिस्ट्रिक्ट लेवल कम्युनिटी मैनेजर। तकर बाद भऽ जायत अहाँके distribution information sorry district information distribution exchange system DIDES। एकरा रेगुलेट करै लेल एकटा ब्यूरो बनाबऽ पड़त अहाँके, जेकरा इन्फॉर्मेशन डिस्ट्रीब्यूशन एक्सचेंज ब्यूरो कहबै। ओ अहाँके एकटा जिला में जते गांव अइ, जते पंचायत अइ, जेना जेना कऽ कऽ अहाँके इन्फॉर्मेशन नेटवर्क बनि रहल अइ ओकरा ओ रेगुलेट करता। बहुत रास प्रोफाइल में बनि जायत अहाँके। अगर जॉब और रिक्रूटमेंट के कंटेक्स्ट में देखी तऽ बहुत रास नौकरी उत्पन्न भऽ सकै छै, लोक के जीविकोपार्जन लेल बहुत रास जीवन आसान भऽ जेतै। मॉडरेटर, ऑथर, वेब एडमिन भऽ गेल अहाँके ग्रेड ए, ग्रुप लीडर के हम गप कहलहुँ हेँ, टीम लीडर के हम गप कहलहुँ हेँ, कम्युनिटी मैनेजर के हम गप कहलहुँ हेँ। तकर बाद अहाँके जे ब्यूरो बनत तऽ ब्यूरो में बहुत लोक हेतै। ब्यूरोक्रेट के काज छै इम्प्लीमेंट करेनाइ चीज के, कक्कर काज के इम्प्लीमेंट करेनाइ, जनता के काज के ऑब्वियसली अहाँके गौआ के काज के। तऽ जे ब्यूरो हैत तेकरा जे आदेश देतै ओ हेतै board of information distribution exchange BIDE। इहो एकटा प्रोफाइल भेल। तऽ BIDE में ओ इंटेलेक्चुअल सब बैसता जे समाज में सृजनात्मक काज करे के विजन राखै छथिन, जिनका अनुभव छनि, ओ road map, further road map बनेता, फर्दर प्लान्स बनेता और ओ ब्यूरो के देथिन कि एना एना एहि तरह सूचना के राखल जाय। तऽ ओ नीचा में ब्लॉक पर देते, ब्लॉक वाला पंचायत पर देते और गांव से इन्फॉर्मेशन के ड्रैग कऽ आनते। चैनल रहला से फायदा ई छै कि कोनो तरहक आपत्तिजनक जानकारी, मानि लिअ कि अहीं अपन गांव के वेबसाइट बनेलियै, अहाँ एडमिन छियै, अहाँके ककरोसँ भऽ गेल कोनो तरहक रगड़ा भऽ गेल, ककरो संगे कोनो बात व्यवस्था खराब भऽ गेल, तऽ अहाँ ओकरा बारे में किछु वेबसाइट पर नहि लिख दियै। ई बात के चेक करै लेल एते रास लेयर, सिक्योरिटी लेयर जे छै से रहतै। आब आबि जाउ कि what shall be served, एकर मकसद की हेतै, ई केलासँ लाभ कोना कोना हेतै। तऽ सबसँ पहिले ग्रीवांस रिड्रेसल सिस्टम। अगर अहाँके कोनो तरहक शिकायत अछि, ककरोसँ शिकायत अछि, जिला प्रशासनसँ शिकायत अछि, तऽ अहाँके मोनक दुख जे छै से बुझल जायत। अहाँ ओहि वेबसाइट पर पब्लिश कऽ सकै छी। दिल्ली, कलकत्ता, गाँव कतहु रहि कऽ अहाँ अपन गाँवसँ सम्बन्धित कोनो तरहक दिक्कत ओहि पर पब्लिश कऽ सकै छी, जेकरा देखल जेतै। हमरा गाँव के वेबसाइट पर अगर हमर कोनो गौवा राखै छथिन कि हमरा लोन में एना एना दिक्कत भऽ गेल, पाइ दऽ देने छियै, कहैया नहि देने छियै, ओ जहन अहाँके कम्युनिटी मैनेजर तक बात पहुँचतै, या भऽ सकै छै कि गाँवे में जे एडमिन बैसल रहता अहाँके वेबसाइट के, हुनका लग पहुँचतनि, ओ अगर ओ प्रॉब्लम के सॉल्व करा सकै छथि तऽ करा देता, नहि करा सकता तऽ आगाँ बढ़ा देथिन अगला चेन में। तऽ डिस्ट्रिक्ट तक आबैत आबैत, इन्फॉर्मेशन ब्यूरो तक आबैत आबैत अहाँके प्रॉब्लम सॉल्व भऽ जायत। तकर बाद भऽ गेल अहाँके महिला सशक्तिकरण। एहिसँ रिलेटेड अहाँके इन्फॉर्मेशन नेटवर्क में जहने इन्फॉर्मेशन जेतै तऽ लोक एक्टिव भऽ जेतै, चाहे ओ अहाँके दहेज प्रथा होइ, प्रताड़ना होइ, या फिर गर्भपात होइ, और बहुत तरहक चीज छै जे समाज में घटि रहल छै महिला से रिलेटेड। तऽ हमसब तऽ जानकी भूमि पर रहै छी, एतऽ अगर महिला संगे कोनो दुर्व्यवहार होइ छै तऽ ताहिके खिलाफ आवाज उठेनाइ हमर सबके काज अछि। ई एकटा बड़का काज छै। तऽ एहि चीज के सेहो लाभ भेटत अहाँके इन्फॉर्मेशन एक्सचेंज बनलासँ। तकर बाद IT exchange, sorry IT education. अगर गाँव में अहाँके सूचना तकनीकी क्रांति शुरू भऽ गेल, एकटा सूचना केंद्र सेहो खुलि गेल जतऽ एकटा छोट मोट कंप्यूटर लागल छै, ओतऽ 2टा 5टा 10टा बच्चा के कंप्यूटर पढ़ायलो जा सकै छै। एकटा अलग से एकटा टीचर के, टेक्निकल टीचर के नियुक्ति भऽ सकै छै। नहि नियुक्ति होइ कोनो बात नहि, जतबे अहाँ जानै छियै ततबे अहाँ बच्चा के पढ़ा सेहो सकै छियै। तकर बाद ई नेटवर्क के फायदा हेत अहाँके लोकगीत के प्रमोशन लेल। जन्मसँ लऽ कऽ आ मरनी हरनी तक के गीत छै मिथिला में, लोक बिसरल जा रहल छै। ई नेटवर्क भेला पर अलग अलग गीत अहाँ पब्लिश कऽ सकै छी, चाहे अहाँ प्रोफेशनल कलाकार होइ या फिर सोशल कलाकार होइ या कोनो स्तर के कलाकार होइ। कोनो तरहक रचनात्मक धुन आयल मोन में, कोनो तरहक गीत आयल मोन में, कोनो चीज अहाँ लिखते छी, अहाँ एहि नेटवर्क पर राखि सकै छी। मिथिला पेंटिंग के प्रमोशन कयल जायत, योजना वर्कशॉप राखल जायत, जाहिमे ओ जे सूचना केंद्र अहाँके गाँव में रहत ततऽसँ हर रवि दिन के, या भऽ सकै छै सप्ताह में 2 दिन, महीना में 1 दिन सही, ओ योजनासँ जे ब्लॉक में या फिर सरकारी कोन योजना एलै ताहिसँ रिलेटेड अहाँके जानकारी देल जायत। लोन मैनेजमेंट कयल जायत। लोक 25,000 के लोन पर 15,000 उठाबै छथि गाँव में और भरै छथिन 25,000 आ सूद समेत, तऽ ताहिसँ अहाँके बुझियौ तऽ लाभ हैत, किया तऽ लोन मैनेजमेंट जहन एहि पर लिख देलियै हम तऽ अहाँके जे कोनो लोकल बैंक हैत, ग्रामीण बैंक हैत, तऽ एतऽसँ एकटा मॉडरेटर एता, अहाँके लोन लैमे सुविधा करेता। एकटा डिजिटल वॉल बनायल जायत। डिजिटल वॉल एकटा कंसेप्ट छै जाहिमे प्रोजेक्टर लगा कऽ अहाँके भिन्न भिन्न तरहके डॉक्यूमेंट्री देखायल जायत, ज्ञानवर्धक चीज सब देखायल जायत। ई डिजिटल वॉल एकटा आरो काज करतै कि मानि लिअ कि हम कतहु बैसल छी या फेर केओ कतहु बैसल अछि, कतहु कोनो प्रोग्राम भऽ रहल छै, तऽ मिथिलाके सब गाँवमे सूचना सम्पर्क केंद्र भऽ गेलाके बाद की हेतै, कतहुसँ कोनो चीज लाइव देखायल जा सकै छै। सकरीमे अगर कोनो घटना दुर्घटना या कोनो तरहक इवेंट भेलै, कोनो आयोजन भेलै, ओतऽसँ अगर ओकरा हम लाइव कवरेज दियै तऽ अहाँके मिथिलाके सब गाममे ओहि सूचना सम्पर्क केंद्र पर ओ स्क्रीनमे लाइव देखल जा सकै छै। अहीँके कोनो संवाद देबाके मानि लिअ अपन मैथिलके नाम, अहाँ लाइव दऽ सकै छी। तकर बाद अहाँके ट्रेडिशनल हेल्थ केयर पर काज भऽ जायत एहि नेटवर्क बनलासँ। अहाँके वेबसाइट पर जे ट्रेडिशनल हेल्थ केयर कॉर्नर हैत गामके, ताहिमे अहाँ लिख सकै छियै कि ई गाँवमे अश्वगंधाके खेती होइ छै, अश्वगंधाके एहन एहन उपयोग छै, आरो बहुत रास काज। हम ट्रेडिशनल हेल्थ केयर कहि देलहुँ तऽ अहाँ अन्दाजा लगा लियौ। तकर बाद छै कि रेवोल्यूशन ऑन व्हील, मतलब क्रांति चक्के पे, चक्का के ऊपर में क्रांति हैत। एते इंफॉर्मेशन नेटवर्क तैयार भेला के बावजूद ओ ठीक से काज भऽ रहल छै कि नहि, ई चीज कहनाइ मुश्किल छै। ताहि लऽ कऽ चक्का पर, मतलब गाड़ी जे छै से अहाँके क्षेत्रमे घुमैत रहत, ओहिमे फॉर्म राखल रहतै, ओहिमे एक आदमी चलाबै वाला हेतै गाड़ी, आ वएह आदमी अहाँसँ फॉर्म भरबायत। कोनो तरहक दिक्कत है तऽ वएह काज जे अहाँ वेबसाइटसँ मानि लिअ नहि केलहुँ हँ, या भऽ सकैए अहाँके जनसंपर्क केंद्र, सूचना संपर्क केंद्र से नीक काज कऽ रहल है, तऽ दू लाइन ओहिमे नीके बात लिख कऽ ओहिमे अहाँ खसा देबै वैनमे, गाड़ीमे। तकर बाद रूरल टूरिज्म के सेहो बढ़ावा हैत एहि चीजसँ, इंफॉर्मेशन नेटवर्क भेलासँ। हर गाँवमे भगवती स्थान रहैए, ब्रह्म स्थान, आरो बहुत रास चीज छै जे मिथिलाके मोटा मोटी सब गाँवमे छै किछु ने किछु, लेकिन एतऽ नहि आबै छै कोनो पर्यटक। मिथिलाके छोड़ू, अहाँ पटनासँ बहुत कम लोक आबैए एतऽ अहिल्या स्थान, गौतम कुंड घुमै लेल, या आरो उगना महादेव भेला, श्यामा मंदिर भेल। तऽ हम तऽ एतऽ सोचि रहल छी कि दुनिया भरिसँ लोक आबै, तऽ ताहि चीज लेल जहन दुनिया भरिके अहाँ सूचना देबै कि हमरा ओतऽ एना एना छै, तकरा प्रेजेंट करबै तते भव्य तरीकासँ, तहन लोक आयत अहाँ लग। तऽ ई नेटवर्क सिस्टम अहाँके बनलाके बाद एते रास जे इन्फॉर्मेशन अहाँ हर गाँवके उठा देबै तऽ अहाँके बड़ी आसानी हैत कि अहाँके रूरल टूरिज्म पर स्वाभाविक रूपसँ जे छै से आकर्षण जे छै से हेतै आ लोक एतै एतऽ। एहिसँ लाभ की की छै, ई तऽ भऽ गेल अहाँके जे छै से एके बेरमे डायरेक्ट लाभ, डायरेक्ट एडवांटेज भऽ गेल। इनडायरेक्ट एडवांटेज की छै, तऽ जॉब और रिक्रूटमेंट अहाँके भेटत। बहुत लोक छै जाहिमे एकरा एहि नेटवर्कमे छोट छोट काज हेतै, ओ काज करै लेल लोकके आवश्यकता छै, तऽ लोकके पार्ट टाइम कहियौ, फुल टाइम कहियौ, समाज सेवा कहियौ, जेना ओ एहि सिस्टमसँ जुड़ि जेता तऽ जॉब रिक्रूटमेंट एहिमे बहुत रास जेनरेट भऽ सकै छै, ब्रांडिंग भऽ सकै छै, प्रचार भऽ सकै छै। सोशल इंटीग्रेशन मतलब छै सामाजिक एकता। सामाजिक एकता एहि दुआरे कतहु कतहु जे छै से दिक्कत छै सामाजिक एकतामे, किया तऽ अहाँ जे सोचै छियै से हम नहि बुझि पेबै, हम जे सोचै छियै से अहाँ नहि बुझि पेबै। जहन सबटा मोनक बात अहाँ राखि रहल छियै वेब पर या सॉफ्ट कॉपी या जतऽ कतहु मानि लिअ सम्पर्के केंद्र पर अहाँ जे छै सूचना केंद्र पर अहाँ गप केलियै तऽ मोनक बात अहाँ बजलियै, अहाँके पड़ोसी सेहो ओतऽ बैसल छथि, ओहो बुझलखिन अहाँके मोनक बात, तऽ पारदर्शिता भऽ जेतै, तहने अहाँके सामाजिक एकता भऽ सकैए, तऽ ट्रांसपेरेंसी बढ़ि जायत। सरकारोके चाही जे समाजमे रहैवला लोक एहन काज करय जाहिसँ हमरा गवर्नेंस सिस्टम जे छै से मजबूत हुए। ताहि लऽ कऽ एनजीओ खुलैए, ताहि लऽ कऽ अहाँके बहुत रास कंपनी खोलैए, समिति बनैए, लेकिन तैयो सरकारके गवर्नेंसमे बहुत बेसी अंतर नहि देखल जा रहल छै। ई इंफॉर्मेशन नेटवर्क या IT revolution जहन शुरू हैत मिथिलामे तऽ सरकारोके जे छै से फ्लूइडिटी एतै ओकर काज करैमे, आसानी हेतै ओकर काज करैमे। जहन एते रास काज भऽ जायत तहन अहाँ देखबै कि इंफ्रास्ट्रक्चर पर सेहो काज कयल जा रहल अछि सरकार द्वारा, चाहे ओ राज्य सरकार करे या सेंट्रल से अहाँके जे छै से काज हुए। किया तऽ पहिल जे छह मारबै कुदारि लऽ कऽ से अहीँके मारऽ पड़त, अहाँके देखा देखी आरो लोक आयत, आरो लोक आयत तऽ विशाल जनसमूह तैयार हैत। आ लोकतंत्रमे जीबै छियै ने यौ, तऽ लोकतंत्रमे तऽ सरकार जहन बनतै, सरकारके एहि चीजमे ई चीज नजर पर एतै तऽ सरकार स्वाभाविक रूपसँ अहाँके मदद करत। तऽ जे कोनो इंफ्रास्ट्रक्चर अहाँके चाही, ओ चीज अहाँके हमरा लागैए कि अहाँके जहने अहाँ नजरमे आबि जेबै अहाँके ओ चीज भेटऽ लागत। अंतोगत्वा एकर जे निष्कर्ष हेतै या नतीजा जे हेतै से ई हेतै कि हरेक गाँव एकटा मॉडल बनि जेतै। मतलब ई नेटवर्क पर जे कोनो गाँव, मिथिला छोड़ि दियौ तकर बाद, किया तऽ दायरा बहुत पैघ भऽ जायत, भारतवर्ष लऽ लिअ, जेना गुजरात के किछु एक शहर अहाँ लऽ लिअ, ओ मॉडल बनि गेल छै। ओहने मॉडल जे छै से आब लोक चाहि रहल छै कि हम अपन जगह के ओहन मॉडल बनाबी। हम गाँव के मॉडल बनाबे के बात करै छी, ओ गाँव रहितो एकटा मॉडल भऽ जेतै। तऽ अंतोगत्वा अहाँके निष्कर्ष नतीजा जे किछु कहू इएह निकलत कि अहाँके सब गाँव मॉडल गाँव में तब्दील भऽ जायत। और इएह हमर लक्ष्य अछि जे हम एकटा कंपनी चलाबै छी, टेराबाइट स्टूडियो प्राइवेट लिमिटेड, ओ मिथिला में सूचना तकनीकी क्रांति करय, ताहिमे सामाजिक सहयोग रहै। किया तऽ एते काज केनाइ एक आदमी सोचि जरूर सकैए, कऽ किछु हद तक सकैए। जेना हम कहलहुँ कि हम वेबसाइट बना देबै, सबके वेबसाइट बना देबै, हमरा नहि दिक्कत है, हम बना देबै, हिना बना देबै। लेकिन वेबसाइट पर नहि चलै छै दुनिया, दुनिया चलै छै हमरासँ, अहाँसँ, समाजसँ। तऽ सब गोटा जेना जेना एहिमे वर्क प्रोफाइल छलै, जेना जेना चेंज छै, तेना तेना सबके जुड़ऽ पड़त। तऽ करबद्ध निवेदन अहाँ सबसँ जे मैथिल, मिथिला, मैथिली लेल सोचैवला लोक आगाँ आबू, जेना मदद कऽ सकै छी तनसँ, मनसँ, धनसँ, समयसँ, अपने एहिमे योगदान दियौ। जँ ई प्रस्तुति हमर ठीक लागल हुए, नीक लागल हुए वा बेजाय लागल हुए, जेहन लागल हुए, तऽ वीडियो ब्लॉग के कमेंट के नीचाँमे, मतलब जे कमेंट सेक्शन रहैए फेसबुक पर, ताहि पर अहाँ कमेंट करू, हमरा बहुत खुशी होयत अहाँके प्रतिक्रिया एहि पर देखिकऽ। हम आगाँ फेर पब्लिश करैत रहब वीडियो, एहि तरहक हम फेर पब्लिश करब जाहिमे हम अहाँके बतायब कि आब हम कतऽ तक पहुँचलहुँ हेँ। जेना एखन हमरा लग करीब 47-48 टा गामके नाम जे छै से दर्ज भऽ गेल। जहने हमरा 108 टा गामके नाम दर्ज भऽ जायत, ई क्रांति जे छै से हम शुरू कऽ देब। हमर इच्छा है कि प्रेसिडेंट ऑफ इंडिया के हाथसँ एहि प्रोजेक्ट के रिबन कटवायल जाय, मुदा हम बड़ छोट लोक छी, ओतऽ तक हम पहुँच नहि सकब प्रेसिडेंट ऑफ इंडिया तक। जँ अहीं सब जे छै से जोर शोर करिए तऽ मिथिलामे सूचना तकनीकी क्रांति निश्चित हेतै, ई हमर अटूट विश्वास अछि। तहे विश्वास के साथ हम अहाँ सबके धन्यवाद दै छी। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम।